हमरा आरके कहब छै सब गौआँ मिल कऽ सब कोइ मिल कऽ एहिठाम एकटा घर बना दैतियै, पुजगरी राखि दैतियै, चारू भरा घेर दैतियै तऽ नीक ने हेतियै। सब अयतियै, पूजा करतियै, बाहरके लोग अयतियै तऽ रहबो करतियै। घर बना दैतियै तऽ हमरा आरके कथन से छै, तऽ यहाँ आरके जे करियौ, हमरा आरके से विचार छै। एहिठाम चौरीमे छै, एहि रोड बना दैतियै से कऽ 10 आदमीके एक एक गाड़ीके मेगर दैतियै एहिठिना तऽ नीक मेला लगतियै, नीक पूजा हेतियै। अखन रास्ता आबै वाला नहि छै ने? हँ, रास्ता आबै वाला आड़ि छै मात्र। हँ। आ लाइन चलि गेल छै। आ लाइन चलि गेल छै। रोड बनै लए बाकी छै। हँ। तऽ ओ केना बुझाइए, बनतै कि नहि बनतै? नहि बुझा रहल छै। नहिए बुझायल छै। गौआँ बैठे, 4 गोटा नीक लोक सब बैठे, कहै एक मगर गाड़ीके मेगर दही, सब गौआँके ने खेत छै, कोनो सरकारी खेत तऽ नहि छै, सबके ने कहऽ पड़तै, मिलबऽ पड़तै। हँ। तब ने हेतै रोड। हमरो छै आगूमे, हम जब दैवला तैयारी छियै, सब दौ, सब देतै तब ने ओहिठाम नीक हेतै मन्दिर। अहाँ दै लए तैयार छियै? हम दै लए तैयार छी। 100%। हमरे छै आगूमे, हम तैयारी छी दै लए। सबसँ गाड़ीमे अहाँके छै? हँ, सबसँ गाड़ीमे हमरे के छै। मन्दिरके नीचाँमे हमरे छियै। ए मन्दिरके गाड़ीमे छै? हँ। अपने सब देखलियै एहिठाम स्थानीय वासीके कहै छलै जे मन्दिरके अगाड़ीमे सबसँ पहिलुकबा खेत हमरे छै, जब हम दै लए तैयार छी तऽ आओर दोसर केना देतै? दोसर सब कोइ दए कऽ गौआँ बैठ कऽ एहिठाम रस्ता केना बनतै तकर निर्णय कयल जाय। आओर रस्ता एतऽ जरूरी छै। बिजलीके खम्भा देख सकै छै, आ बॉल तॉल सब बरै छै, बिजलियो चलि गेल छै, आ रस्ताके कमी छै। रस्ता कारणसँ एहिठाम पुजगरियोके आबै लए, भक्तजन सबके आबै लए बहुत दिक्कत होइ छै। बाबा, अपन घर ओतै भेलै? हँ, एतै, एहिठाम। कथी नाम भेलै? हमर नाम कारी यादव। पहिले छलै एहिठाम मन्दिरमे नहि छलै ई शिव ठाकुर। शिव ठाकुर ओतऽ छलै बिचला चौरीमे, ओहिठाम पाकड़िके गाछी छलै। ओहि पाकड़िके गाछी तरमे जे छलै सबटा पत्थर सब छलै देवता सब। ओहिठामसँ जे छै गिद्ध कौआ छलै ओहिपर। ओहिठामसँ जे गड़कलै रातिमे तऽ गड़कैत गड़कैत जे छै से जे आगू पड़लै से गड़कि कऽ चलि गेलै राजदेवी ओतऽ। आ ई जे छै से 5टा 6टा रहि गेलै पाछूमे। ओकरा जे छै से नगर बस्तीके लोकके सपना देलकै तऽ ओहिठामसँ लोक एलै तऽ अर्जी मिनती लिखि कऽ ओकरा घुरा कऽ आनि कऽ राखलियै एहिठाम। एहिठाम जब राखलकै तऽ एहिठामसँ जे छै से पहिने ओहिना परतीपर छलै, आ तकर बाद परतिएपर रहिते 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 तब जे छै ओन्नऽसँ बजट एलै तब वएह मन्दिर बनेलियै। ई कते दिनके बात छी जे मूर्ति चलि गेलै एहिठामसँ गड़कि कऽ? ओ बहुत दिन भए गेल, आइए नहि गेलैए, ओ एक पुस्ता बीत गेलै। ई तबेके बात? तबेके बात छी, ई जे छै आइके नहि छियै। ई बूढ़ पुरान बजलै तऽ अहूँ बुझलियै? हँ, बूढ़ पुरान हमर बाबू आरके बजल। मगर ई सत्य बात छै? सत्य बात छै, ई एहिमे कोनो दू मतके बात नहि छै, एतबे गप सब कहत। राजदेवी मंदिर आओर शंभुनाथ मंदिर गेल छै ने? शंभुनाथके तऽ हमरा नहि यऽ सुरता, मगर एहिठाम राजदेवीमे जे गेलै सबटा से यऽ सुरता, माने बाबू आरके बजै छलै। एहिठाम लगभग कते मूर्ति रहै, कहि सकै छै? बेसी रहै जरगर कि अखन तऽ 5टा बहुत बचल छलै। छै? बहुत छलै, बहुत छै। जते राजदेवीमे यऽ सबटा यही ठीके छै। राजदेवीमे जते मंदिरके कात कातमे छै हँ सब जते छै सबटा यही ठीके छै। देख सकै छी अपने सब जे एकटा पूजा करै लए आयल छै, एकरासँ कुछ मंदिरके बारेमे पूछि रहल छी। अपनेके मंदिर केहन लागल? मन्दिर बहुत नीक लागल एतऽ आबि कऽ। मतलब एकटा होइ छै ने धार्मिक रूपसँ एतऽ एलियै तऽ मोनके पूरा शान्ति मिलल। चारू तरफ चौरियो छै आओर मन्दिर बीचमे छै, देखैयो लए बहुत नीक लागै छै मन्दिर। एकटा बात आओर सुनलियै मन्दिरके बारेमे, जे मन्दिरके मूर्ति सब छै, जे बूढ़ पुरान सब बजै छै जे एहिठामसँ राजदेवी मन्दिर शंभुनाथ मन्दिर चलि गेल छै, केना बात, एहिके बारेमे की कहि सकै छियै? एहिके बारेमे हम तऽ नहि देखने छी, लेकिन बूढ़ पुरान सब हँ कहै छै ई गप जे एतुका पत्थर सब मतलब मूर्ति सब चलि गेल छै राजदेवी आओर कहि कऽ। आओर जे छै एहिठाम धर्मशाला सेहो जरूरी छै, आओर रियलमे एहिठाम धर्मशाला होना चाही। अष्टयाम होइ छै, भागवत होइ छै तऽ महा डिस्टर्ब होइ छै, दिक्कत होइ छै एहिठाम रहै लए भक्तजन सबके आओर दर्शक सबके रहै लए। एहिठाम रास्ता बहुत जरूरी छै आओर धर्मशाला एकटा घर भऽ जेतै रहै लए से बहुत जरूरी छै, तऽ बहुत नीक हेतियै। चारू बगल चौरी आओर बीचमे एकटा मन्दिर छै, देख सकै छी अपने सब जे चलि आयल छी। आओर ई मन्दिर कते शानदार लागि रहल छै देखै लए। आओर सबसँ बेसी तऽ एहिठाम ई पेड़ जे लागल छै, गाछ लागल छै, बहुत शोभा दए रहल छै एहिठाम। नयामे ई मन्दिर निर्माण भेल छै। आओर देखबै तऽ ई बिजलीके तार बिजलीके तारो आबि चुकल छै। खम्बा पोल देख सकै छी अपने सब। देख सकै छी अपने सब कल छी। और हम सब श्री शिव ठाकुर महाराज जी के मंदिर में प्रवेश कै चुकल छी और देख सके छी मूर्ति। यहाँ छी श्री शिव ठाकुर जी महाराज के मूर्ति। देख सके छी अपने सब। मंदिर से देखबे छी चारू बगल के नजारा। मंदिर के अगाड़ी के दृश्य छै, केहन नजारा लाग रहल छै अपने सब देख सके छी। चारू बगल के नजारा देखबे छी। मंदिर के बाहर से देखा रहल छी। ए मंदिर के बाहर से केहन दृश्य लाग रहल छै देखै ल, कते निक लाग रहल छै।